कहबाक लेल तऽ डाक टिकट हमर अहाँक चिट्ठी पुर्जीकेँ एक स्थानसँ दोसर स्थान धरि पहुँचेबामे महत्वपूर्ण भूमिका निमाहैत अछि। मुदा एहिसँ फराक डाक टिकट पर छपल चित्रक एकटा अजगुत दुनिया छैक। कोनो पैघ उपलब्धि, महान व्यक्तित्व, पैघ समारोह, विशेष खासियत किंबा कोनो आविष्कार के सम्मान में सरकार डाक टिकट जारी करैत अछि। मुदा की अहाँ जनैत छी जे अहूँक फोटो डाक टिकट पर छपि सकैत अछि वा ई कही जे बिन कोनो पैघ कारनामा केने अहूँक सम्मान में डाक टिकट जारी भऽ सकैत अछि। अहीं किया अहाँक बाल बच्चा, अहाँक जन्मदिन आ कि अहाँक मैरेज एनिवर्सरीक फोटो सेहो डाक टिकट पर प्रकाशित भऽ सकैत अछि। असलमे भारत सरकारक एकटा पुरान योजना छैक माई स्टाम्प। कहबाक लेल तऽ एहि योजनाक सम्बन्धमे बहुत कम गोटेके जानकारी प्राप्त छनि, मुदा जनतब दी जे एहि योजनाक तहत केओ गोटे अपन फोटो डाक टिकट पर छपबा सकैत छथि। बर्ख 2011 मे आयोजित विश्व फिलैटली प्रदर्शनीसँ शुरू भेल एहि योजनाक तहत मात्र 300 टकाक मामूली शुल्क जमा कऽ अहाँ अपन फोटोवला 12 गोट अर्थात एक सीट डाक टिकट जारी करवा सकैत छी। जनतब दी जे अहाँक फोटोवला डाक टिकट सेहो आन डाक टिकट जकाँ मान्य हैत आ एकरा माध्यमे अहाँ देशक कोनो कोनमे पोस्ट पठा सकैत छी। अपन फोटोवला डाक टिकट छपेबाक प्रक्रिया सेहो बड्ड आसान छैक। एहि लेल अहाँ कोनो मुख्य डाकघरमे जा माय स्टाम्प योजनाक फॉर्म प्राप्त करी आ तकरा भरि कऽ अपन फोटो आ कोनो आईडी प्रूफक संग सबमिट केलाक पछाति अपन फोटोवला 12 टा डाक टिकट प्राप्त कऽ सकैत छी। शर्त एतबे जे अपने जाहि व्यक्तिक फोटो डाक टिकट पर जारी कराबऽ चाहैत छी ओ व्यक्ति जीवित होथि। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।